हमरा पीछा में देख रहल हेबै ई अडानी एग्री लॉजिस्टिक्स। अहाँ सबके बता दी, अडानी ग्रुप के मिथिला में भेल आगमन। हाँ, अहाँ सब सही सुनलहुँ, अडानी के मिथिला में आगमन भऽ गेल। सब हमको अंगूठा बोराया। हम विकलांग विधवा आदमी है। आ 10 धुर जमीनो था, वो जब्त कर लिया है, घेर लिया है। तो कौन किसान खुशी में है? किसान तो कान रहा है ना। खुशी नहीं है। नहीं, हमारे गर्दन दाब को जमीन ले लिया, पैसा नहीं दिया, तो किसान कैसे खुश रहेगा कि कांता किसान? खुलासा बात करके जमीनें नहीं लिखाया। ये जो है झूठ फूट दे करके जो है बाद में जमीन देंगे, पैसा बाद में, अभी जमीन लिखिए, नौकरी देंगे, झांसा दे के जमीन लिखाया। एहिमे अहाँ सबके जमीन कते? हमारे 7 कट्ठा जमीन है। जय मिथिला। हम सरोजा और अपने लोगन देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ समस्त दर्शक हमरा पीछा देख रहल हेबै, चारि बड़का बड़का साइलो अछि, ओहिसँ एगो छोट और ओहि साइड मे ओहिसँ छोट तीन टा साइलो, यानी अनाज कोठी के निर्माण भऽ रहल अछि। विस्तारसँ बताबऽ पहिले अहाँ सबके बता दी, गौतम अडानी समूह के कंपनी अडानी एग्री लॉजिस्टिक्स लिमिटेड बिहार में बनाबै के लेल भारतीय खाद्य निगम एफसीआई से ठेका भेटल, जाहि के निर्माण बिहार के मिथिला क्षेत्र में भऽ रहल अछि। धीरे धीरे जे छै से अखन अखन टाइम लगतै 2-3 महीना। जतऽ के वर्कर सब छथिन, हुनका सबसँ बात केलहुँ हेँ, जे कहलखिन हेँ 2 महीना 3 महीना एतऽ अखन लगभग दीपावली के बाद जे छै से फिनिश हेतै। जतऽ एतऽ वर्क अपन तेजीसँ चलि रहल छै, जे स्क्रीन पर देखैत हेबै। एहन सन परियोजना के निर्माण ओतऽ होइए जतऽसँ रेल मार्ग और सड़क मार्ग के सुविधा रहै और ओहि जगह भऽ रहल अइ जतऽसँ रेल मार्ग और सड़क मार्ग जे अइ से बहुत नजदीक अइ। सबसँ बड़का आ सबसँ नीक बात, खुशीके बात जे मिथिलामे अडानी के आगमन भेलै। कतौ ने कतौ उम्मीद जागल है मिथिलाक लोकके जे उद्योगपति, जे एकटा जाने माने उद्योगपति छथि गौतम अडानी, हुनकर मिथिलामे आगमन भेलै। यानी कतौ ने कतौ धीरे धीरे रोजगारके जे छै से उम्मीद जागल है जे धीरे धीरे मिथिलामे रोजगार बढ़तै। यानी सिर्फ ई अडानी एग्री लॉजिस्टिक के जतऽ निर्माण भऽ रहल अइ, आब एहिसँ पता अहाँके या खुद लगा सकै छियै जे एहिमे कतेकके रोजगार हेतै। अनाजके जे छै से कतौ ने कतौ बिक्रीके लेल जतऽ किसानके जे खेतसँ मंडी तक अपन अनाज पहुँचाबैमे 2 से 3 दिन तक इंतजार करऽ पड़ै छलनि हेँ, से ओ काज मात्र 1 से 2 घंटामे भऽ जेतनि। तऽ बहुत सारा एतऽ के लोकके रोजगार सेहो आओर किसानके लेल सेहो खुशखबरी भऽ सकैए। किसान छथि, हुनका सबसँ बात करै छी जे कतौ ने कतौ एक हुनका सबके खुशी होबाक चाही जे एते बड़का एग्रो लॉजिस्टिक के निर्माण भऽ रहल अइ, जे किसान आबि कऽ एतऽ अपन अनाज बेच सकै छथि आ नीक दाम पर एकटा डायरेक्ट अपन अनाज के कम समय मे बेच सकै छथि। किछु किसान जे छथिन से किछु हिनका सबके परेशानी भी भेलनि हेँ। आ कहल जाइ छै जे किछु नीक काज होइ छै, ओकर पीछा परेशानी भी रहै छै, लेकिन की हिनका सबके खुशी छनि आओर की परेशानी में? चाची? गुलो देवी। एतऽ जे ई खाद भंडार जे छै से खुजल है सरकार के द्वारा, आब जे किसान सब किसानी करबै, एतऽ आबि कऽ सीधे स्टोर में बेच सकै छी। कतेक खुशी भेट रहल? खुशी बात नहीं, मन दुखी था। हमारा जमीन दलाल लिए, 7 कट्ठा जमीन। अहाँके जमीन? हाँ। फोर लाइन हुए से आया, हमारी जमीन है। है ना, तो कहला कि 1.45 को हमको दिया, 12 लाख का कट्ठा बात किया था। काम करेंगे, उस दिन तुम्हारे लोग को पैसा देंगे, परमानेंट बेटा को नौकरी देंगे। हम सब कहे ठीक है। ये जबरदस्ती कमतौल में ले जाकर दलाल से हमको अंगूठा बोराया। हम विकलांग विधवा आदमी है। आ 10 धुर जमीनो था, वो जब्त कर लिया है, घेर लिया है। तो कौन किसान खुशी में है? किसान तो कान रहा है ना। खुशी नहीं है। नहीं, हमारे गर्दन दाब को जमीन ले लिया, पैसा नहीं दिया, तो किसान कैसे खुश रहेगा कि कांता किसान? मतलब जे उचित दाम पर लेने रहे से नहीं? नहीं दिलक। कल काम करेंगे तो हम तुम्हारे पैसा देंगे और बच्चा को परमानेंट नौकरी देंगे। हाँ, हाँ। और 10 धुर हमारा जमीनो लेके कब्जा किया हुआ है, हैं? हाँ। किसान कौन खुश है? किसान तो कान रहा है ना। किसान कौन खुश है? किसान के तो खुशी भेल। नहीं, पहले खुशी में तो हमारा उपजा पैसा नहीं दिया है। ने ओहिमे अनाज अनाज उपजेगा तब ने। घरारी को जमीन केवला केवला कर लिया, तो कौन खे दूसरा के खेत से अनाज उसमें ला के हम अच्छा बाबा, एतऽ जे ई खुजल है, आब जे किसानी किसान करथिन, ओ अनाज के जे बेचे के एगो टेंशन रहै छलै, हेडेक रहै छलै, से आबि कऽ एहिमे बेच सकै छी? जी नहीं, वो बात नहीं है। कोई खुलासा बात करके जमीनें नहीं लिखाया। ये जो है झूठ फूट दे करके जो है बाद में जमीन देंगे, पैसा बाद में, अभी जमीन लिखिए, नौकरी देंगे, झांसा दे के जमीन लिखाया। एहिमे अहाँ सबके जमीन कते हमारे गेल 7 अहाँके? कट्ठा जमीन है। केना बात भेल रहा है? बात केना हमरा से सरकारी नहीं हुआ था, हमारे भाई से हुआ था, हमारे सामने हुआ था बात। हाँ। तो बोले हम पैसा दीजिए, देंगे बाद में। हाँ। बस एक बार आप जमीन दीजिए, कंपनी लगेगा, फिर बाद में आपको पैसा देंगे, जेसी लगेगा, ये लगेगा, वो लगेगा, आपको अभी पैसा पूरा नहीं मिलेगा। घर परिवार के नौकरियों के बात कहने। हाँ, सारा पावर के दिए, अथी, घर के नौकरी के आदमी के, एक आदमी के घर पीछे नौकरी मिलेगा और पैसा भी बाद में दिया जाएगा। अभी तक 1 रुपया नहीं दिया। अच्छा भाई साहब, आब ई जे छै एतऽ जे खुजल है, चूँकि अहाँ हिनका सबसँ कनि हटि कऽ छी, यंग मे छी, तऽ एहिमे एहिसँ तऽ फायदा सेहो बहुत होबऽ जा रहल छै। जे किसानके एकटा अनाज उपजा लै छलहुँ, ओकरा बेचैके एगो टेंशन रहै छलै, से तऽ टेंशन हटल, एतऽ आबि कऽ किसान अपन बेचथिन। सबसे पहले तो मिथिला तक का बहुत बहुत धन्यवाद कि आपने कम से कम किसानों की आवाज़ सुनने के लिए यहाँ पे आप लोग आए। देखिए, ये निर्माण जो हो रहा है कंपनी का, बहुत अच्छी बात है, इससे किसी को कोई दुख होने की कोई बात ही नहीं है, क्योंकि कहीं ना कहीं एक रोजगार का अवसर होगा। मगर इसमें सबसे बड़ा चीज़ ये है कि आप लोगों को एक चीज़ ये देखना पड़ेगा कि जो लगभग 65 से 66 किसान थे, जो ज़मीनदाता थे, जिन्होंने अपनी ज़मीन को दिया और अडानी को यहाँ लाने में उनका प्रमुख योगदान रहा, मगर अडानी की कुछ सेल कंपनियों के द्वारा, इनकी 3 सेल कंपनी थी, जिन्होंने लोगों को, लगभग 65 किसानों को एक गलत प्रलोभन दे करके इनकी ज़मीन को बहुत निचले स्तर पे, बहुत कम रेटों में खरीदा गया, जिसका यहाँ पे सरकारी मूल्य जो है उस मूल्य से कम मूल्य में यहाँ पे रजिस्ट्री की गई। एक एग्रीमेंट के माध्यम से बताया गया, जो इनकी फर्स्ट कंपनी एक राजेश भाटी PRBS company करके इन्होंने 2020 में लैंड को एक्वायर्ड किया था, तो उन्होंने एक एग्रीमेंट बनाया था कि जैसे ही हम काम स्टार्ट करेंगे तो आपको बकाया बैलेंस देंगे। बैलेंस ये था कि जो रेट यहाँ पे रेट है, लगभग 3 से 4 किसानों का 12 लाख रुपए प्रति कट्ठे का यहाँ से रेट दिया गया, ठीक, जिसमें एक मैं प्रमुख किसान हूँ, मेरे यहाँ पे लगभग 2 बीघा लैंड गया हुआ है, जिसमें मेरा खुद का 1,45,000 रुपये का रेट इन्होंने दिया और प्रलोभन दिया, जिसका बाई एग्रीमेंट मेरे पास सब डॉक्यूमेंटेशन है, अडानी की संपूर्ण ज़मीन का पेपर है मेरे पास। उसके बाद इन्होंने लगभग किसान पे 16-17 किसानों पे मुकदमा दर्ज करवाया। पिछले नवंबर में भी ये चीज़ मीडिया के माध्यम से हुआ था, आर्म्स एक्ट में मुकदमा दर्ज कराया। ऑलरेडी मेरे ऊपर भी इन्होंने केस करवाया कि कैसे भी इन चीज़ों को दबाया जाए। इसमें लोकल प्रशासन का एक बहुत बड़ा योगदान है। मैं ये सिर्फ माननीय विधायक जी से अपील करूँगा, रोजगार आया बहुत अच्छी बात है, इसमें कोई दिक्कत नहीं है, सभी किसान अपनी जगह सब ठीक हैं, मगर कम से कम आपको इसी क्षेत्र के वासियों ने जितवाया है, आपकी एक बहुत बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी बनती है कि कम से कम आकर के आप उनके पेपर को देखें। यदि वो गलत है तो आप कह सकते हैं, मगर तथ्य बिल्कुल उनके साथ में है। लोकल प्रशासन आपके जिला लेवल पे इन सब चीज़ों से किसानों को कहीं ना कहीं बहुत बुरी तरीके से दबाया गया। अपन परिचय देबै। नितिन राठौर। बाबा छथिन, की कहऽ चाहबै बाबा? हमरा तऽ देखै कि हम ढकोसला दे के अथी केलक कि हमरा, हम कहलक कि परिवार के कि बच अहाँके बेटा पढ़ैया, छोटका वाला हम कहलियै 3 टा कि कभी ओ कहलकै ना नहीं पढ़ैया, मूर्ख है, तो कहलकै कि 2 ठो ट्रैक्टर खरीद देंगे आ 1 कट्ठा कहीं रहने के लिए जमीन देके बसरते आने की हम ही घराड़ी के लिए लिए। ई बात सब के कहलक? के कहलक? ई मुखिया जी कहलक। हाँ, जे दलाल ओहिमे घुसल सब रहे से सब। हाँ, हमरा इएह बात है, और कथी है। अहाँके कतेक जमीन गेलनि? 3 कट्ठा। 3 कट्ठा हम जी। के देले। जी। आ ओकर बाद जे ट्रैक्टर के या जे भी कुछ प्रलोभन ना, देलक, किछु नहि? कुछ ना, कुछ ना देलक। या रोड पर बौआ रहल छी, कथी देलक हमरा? आ ई तमाम किसान छलखिन हेँ जिनकर एहिमे लैंड गेलनि हेँ, अडानी एग्री लॉजिस्टिक में जे लैंड गेलनि हेँ, ओकर एवेज में जिनका सबके एवेज में देबाक चाही ओ कतौ ने कतौ नहि भेटल। जानकारी सही हैत तऽ अडानी के 6-7 कंपनी चलै छै जे पूरा देश विदेश में नाम छै। तऽ अडानी के अगर अतऽ अडानी एग्री लॉजिस्टिक एलैया मिथिला में तऽ बहुत बड़का अहम बात छै आ बहुत नीक बात छै जे कतौ ने कतौ मिथिला रोजगारसँ जे छै से पीछा छै, यानी कतौ ने कतौ रोजगार नहि भेटै छै, तेँ बिहारके जे छै से पलायन होइ छै अदर स्टेटमे। आ अगर अडानीके एंट्री भेलैया तऽ धीरे धीरे जे छै से आर भी कुछ अलग कंपनी लऽ मिथिलामे आबि सकै छथि। आ एतऽके जे छै से जे रोजगार पढ़ल लिखल आदमी छथि तऽ दोसर जगह रोजगार करऽ जाइ छथि, सकैया पलायन रुकि सकैया। लेकिन बात छै जे पहिल अगर अडानीके एंट्री भेलै तऽ ई सफल कतेक होइया एहि पर डिपेंड छै। अगर ई सफल होइ छै तऽ अडानीके कतौ ने कतौ मन बढ़तनि, हुनका सपोर्ट भेटतनि, तऽ दोसर आओर किछु सोचथिन जे मिथिलामे जाय आओर मिथिलाके जे छै विकास करी। आ बात छै जे किछु किसानके जे छै एक तरफ खुशी भी छनि, चूँकि हुनकर लैंड गेलनि हेँ तऽ ओकर एवेजमे जे छै से हुनका सबके रोजगार भी भी भेटतनि, लेकिन कतौ हुनका साथ छलावा छै। सबसँ पहिले जतेक मिथिला तक न्यूज के व्यूअर आओर दर्शक छी, हुनकासँ रिक्वेस्ट करब जे एहि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू, ताकि हर आदमी ई बुझथिन जे अडानी के मिथिला में आगमन भऽ चुकल है, ताकि जतेक आसपास लोकसभा क्षेत्र के किसान छथि ओ जानैत जे अडानी एग्री लॉजिस्टिक्स मिथिला में आबि चुकल है, जतऽ हम अपन अनाज के उचित दाम पर ओतऽ जाकऽ बेच सकै छी।